हमरा बुझाया ई तऽ मारि देखाय। चाची मारि सुनू पहिले की अरे घर घरे चोरी करै छै भौजिया अहाँ बचा लेलियै घर में जाके चोरी कर के अरे हमरा घर में सामान चोरी कऽ लेलक हन। हमर दुकान में चोरी कऽ लेलक हन दिन चोरी होइ छै राति के। चोरी कऽ लेलक। से गेल छलै ताला खोलै लए। बाप रे बा, हम लुट गेली, बर्बाद भऽ गेली, हम कतौ के नहि छी। तब अहाँ बचा रहल छियै भौजी, एकरा लाउ ने। सीना चोर है ई। लाउ ने। रुकू पहले एक मिनट। अरे ई छोट सा बच्चा छै, ई चोरी भला केना कर सकैत छै? छोट छै बच्चा। एकर लोन पर नहि जाओ, एक नंबर के खच्चा बच्चा हो। मार देलकै हन। चोरी करे छै। अच्छा अच्छा, हाँ, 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 बचा लेब अहाँके। उठ उठ। ई मारि देलक। मारि दे छै। नहीं कानू, अहाँके कोई ने कुछ कर, कोई नहीं। कन बे बहाना नहीं बना तू। आइए कही चोरी करला, चोरी करला अहाँ देखलिए चोरी करैत? अरे चोरी करैत नहीं देखलिए, लेकिन हम अपना घर में एकरा फ्रंट पर पकड़ लिए, घर में घुसे। हां, चोरी त कुछ नहीं ने केला। ना, चोरी करैत नहीं देखला, चोर कहै छी। अरे भौजी, चोरी कऽ लेतै तब अहाँ के किछु। अरे भौजी, हमरा दुकान के तरफ जा रहल छै, नए दुकान खोलबे के लिए। बुझियो, दुकान के तरफ जाइए रहल छल, अभी हम कहै छी चोर है। चोर अहाँ के नहि घर में छै की तेरा केला दिया छलै तऽ ये हमरो घर में जाय देखलिए एकरा। बुझि भगवान, सब जाइते देखलकै काका हिनका हमरा घर में बथानी घर में जाइ छलै। बुझ से हम नहि बथानी देखलियै। घर में हिनका हीरा जवाहरात छै रखल, हैं, खजाना छै कि नहि छै? भैंस सब छै। ई 9 टा बच्चा भैंस खोलऽ जेतै? अरे भौजी, एते रात के सब सुतल बैसल छै, एते रात के बुझे तऽ सर नहि देखियौ करतै। बौआ, कहियो करतै एहि ने बच्चा सर? के अहाँ सब चोर नहि कहि सकै छी, कियाकि कोई एकरा चोरी करैत नहि देखलियै। हाँ, ई तऽ मानै छी। हाँ, चोरी करैत नहि देखलियै। हाँ, तऽ सही तऽ बस बात। एहि बच्चा के जान पकड़ि दियौ, अहाँ सबके हाथ जोड़ै छी, छोड़ि कऽ चलि जइयौ। आइ तऽ अहाँ जान बचा रहल छियै, लेकिन दोबारा जे हम देखलियै तऽ रान पर रान धऽ कऽ चीर देब। सही बात भौजी, सही कहलखिन एहन भौजी। नौबत नहि एतै, अहाँ सब जाउ। हाँ। जाउ। से पूरा रिक्स लऽ रहल छियै ने अहाँ? हाँ, रिक्स लऽ ठीक रहल छै छी। नहि तऽ एकरा समझा दियौ ओकरा चोरबा के। बौआ जा रहल छी, बचि गेला तऽ चलू नसीब ठीक राघव रहल। बौआ, चलू राघव चल बौआ। चल बा, चल चल काका, खाएर के तऽ राखि देबो तोरा। चाची, बहुत बहुत धन्यवाद जे हमरा बचा लेलो। अरे एक मिनट शांत रहू, बहुत ज्यादा राति छै, एहन में अहाँ बच्चा भऽ कऽ अकेले कतऽ जायब? हमरा जरे हमरा घर चलब, चलब हमरा घरे। ठीक है, अहाँ कहै छी तऽ हम जायब, लेकिन चाची, हम शपथ खाइ छी, हम ककरो घर में कोनो सामान नहि चोरेलियै। अच्छा, मान ली अहाँके बात, चलो हमरा साथे घर चलो। चलो, हमरा चलै छै हमरा घरे, अहाँ रहब हमरा साथे, चलो। चांदनी चांद से होती है, सितारों से नहीं। मोहब्बत एक से होती है, हजारों से नहीं। कोना अरुआल भात के तरह सैरी कहे लगली है छे रे, कोई नया सुनाम त निको लगती। अरे डार्लिंग, नया क्या सुनावे? आज तक तुम जो भी बोली है, मैं वो काम किया हूँ। क्या हो ना तुमको? हाँ। कोई चीज का कमी होने दिया हूँ? नहीं नहीं, आइ हमर मन बड़ा खुश है। से किया? किया, ओहि घर के बेटा के अहाँ मारि मारि के जे भोगेली कोर फुटवा के बजर खसवा के, तखनो से हमर मन गदगद हो गेलै। किया तऽ कोर फुटवा जे रहै छल घर में, किछो खाइ छलियै, किछो पियै छलियै, बिन बिन कऽ के आबै छल, माय के कनका दे ने, बजर खसा दू कोर फुटवा के। माय मरि गेलै आ कोर फुटवा के छोड़ि देलकै हमरा चानी पर ई घानी भुजेला। आँय, की करबै, भगा दिले घर से बाहर, मांगैत होतै भीख। आइ तऽ मरला हम माय के याद करैत होतै जे मरि गेलै, चलि गेलै ऊपर। आब तऽ ओ चलि गेलै, 2 किलो मुर्गा मंगैयै ये आ दुनू प्राणी कचैर कचैर के खबै आ ओकरा केना हम लाते मुका धुनै छलियै ये। बाप रे, हमर मन तऽ खुशी खुशी भेल छल। अरे क्या कह, साला हरा शंख है, वो जन्मा अपने माँ को खा गया। देखू, ओ अहाँके बेटा नहीं ये, हम जे जन्म देबै ने से अपना दुनू कोई के बेटा होते। एकदम आ सही ओकरा बोल रही। खूब बढ़िया से मान दान करबै आ ओकरा स्कूल में पढ़ेबै आ ओकरा बनबै क्लस्टर बीडीओ सीओ ओकरा, आ एकरा कथी भिखमंगा के बच्चा के। अरे इसका नाम चर्चा क्यों लेती हो? तुम्हारे कोख से जो बच्चा होगा वो मेरा बेटा होगा। ये मेरा बेटा नहीं है। इसका माँ मर गया, बेटा भी चला गया दुनिया से। जल्दी बनाओ मुर्गा को, अच्छा से भूजो। अरे बना रहल छियै ना। उसी में से दो चार ठो पीस निकाल करके दो, खाएंगे। ठीक है। खूब वहाँ अच्छा के से। भी बना के खिबै छी। अरे बौआ, आराम से खाओ ना, अहाँ से खाना कोई नहीं छीनात, आराम से खाओ अहाँ। ई लिअ पानी। एगो बात पूछे छी, सच सच बतायब अहाँ, अहाँ सही में चोरी करऽ गेल छलियै कि नहि? देखो, हम जे भी बात बाजब सबटा सच बाजब। हम कोनो चोरी करे नहीं गेल छलहुँ, हम अन्न के चुने छी, झूठ नहीं बाजब। तब ओ सब गोटे अहाँ के चोर चोर कह करे मारे छल, मारे छल से किया? देखियो, अहाँ ओकरा सबके घर में किया गेलिए? हम घर में गेल छलिए, लेकिन अहाँ के पता या हम कथी ले गेल छलिए ओकरा घर में? कथी ले? हम 3 दिन से कुछ खाना नहीं खेलहुँ, हमरा भूख बड़ जोर लागल छै। तीन ताहि दुआरे, हाँ, ताहि दुआरे ओकरा घर गेल छलिए खाना चलबै दुआरे। हुनका जे चश्मा वाला छलखुन हुनका दोकानो में गेल छलिए इएह बिस्कुट चलबै लए, लेकिन हमरा चोर चोर कऽ के हमरा लेबा लग तऽ भागलहुँ ओतऽ से। हम कखनो घर में कोनो सोना चांदी नहीं चलबै लए गेल छलहुँ, गहना जेवर कुछ नहीं चलबै लए गेल छलहुँ। हम तऽ खाय दुआरे चोरबै लए गेल छलहुँ जे हमरा कुछ मिल जेतै ताकि हम अपन भूख मिटा सकी। लेकिन अहाँ खाना चोरबै लए किया गेलियै? अहाँके मम्मी पापा नहीं यऽ की? अहाँके अपन घर द्वार कतऽ यऽ? आँय, अति छोट सा बच्चा छी, अपन घर द्वार में रहब ना अपन माँ बाप के साथ। कतऽ छथिन अहाँके माँ बाप? देखियो, जब हमर माय रहते ना तो हम एहन काजे नहीं करतियै, गाँव गाँव भटक के ककरो घर में चोरा के खाना खेबे नहीं करतियै। यानी कि अहाँके माय नहीं यऽ? नहीं। और बाबूजी? हमर माय मरि गेल, हमर बाबूजी यऽ, हमर बाबूजी दोसर बियाह केलकै, दोसर बियाह केलकै ना तऽ सौतेली माय एलै तऽ हमरा बड़ा दुख दै छलै। हमर सौतेली माय जे जे हमरा बाबूके कहलकै जे एकरा मारि पीट के घर से बाहर कऽ दिया, तऽ हमरा बाबू बड्ड मारि मारलक आ घर से बाहर कऽ देलक। कहलकै जो जतऽ भीख दुख मांगि के खाइके हेतौ कहिया ओतऽ, हमरा तोरा कोनो रिलेशन नहि छौ, कोनो रिश्ता नहि छौ, चलि जो घर से। ओहि दिन से हम भटकि रहल छी, की बताबू अपनेके। यानी कि सारा कैल धैल अहाँके वही सौतेली माय के छै जेकरा अहाँके बाबूजी शादी करके घर में लौलक। हाँ। आँय, हे भगवान, अरे माय सौतेली छै लेकिन बाप तो अहाँके अपन छल, और वो बाप एना केलकै अपन बच्चा के साथे। कोई बात नहीं, अहाँ घबराओ नहीं, आ कानू नहीं। अहाँ अहाँके साथे जे नाइंसाफी भेल है ना ओकरा हम एना नहीं रह देबै, हम अहाँके इंसाफ दिया। हम जाके अहाँके घर अहाँके बाबूसँ और अहाँके सतवा मायसँ बात करबै आ तब देखै छी अहाँके केना नहीं रखैया। मजा चले ला मुर्गा खा के तो भर पेट खा ये लिया। आराम से बाप रे। खा के मुर्गा पी के बियर धरे चरना मर गियर। मार के वाला ने त पूरा 2 किलो मुर्गा खा गेलै, 4 नंबर गियर धरबै। एते टेस्टी न बनेन छलै जे की करिए, जेना बजा के सब लोहिया चटि जैतिए, लेकिन तोरा ला छोड़ देलियो कने मने। हम उतना नहीं खेबै, अहाँ खा लू हो मुर्गा के। रे, तोरा कोनो चीज के दिक्कत दै छियो? ना। नहीं ना दै छियो? उहुं। ई हमर सार बेटा पहिलुकी घरवाली के बेटा हम्म। कतो मरो जरो सार कतो जाओ। हाँ हाँ किया नहीं, नौ गो जन्म नहीं तो छोड़ दी कुत्ता जी का नहीं। के दाई, के दाई, इस सौतन के बेटा के त हम मार के भगा देन छले, तभी कोर फुटवा केना चलेले घरे से नहीं चल। अच्छा, आश्चर्य लगत होत ना कि केना चलेले घरे? अरे हम ले लिया, हम शर्म आवे के चाहिए यहाँ के। हाँ कि यहाँ के घर में एकर मतार बना के लेला आ से यहाँ एकर साथ एहन दुर्व्यवहार करै छियै? क्या शरम आयत, हाँ? एकर कोन हम अपन माय छै, ई कोन हमर अपन बेटा सतेला बेटा हाँ, बिल्कुल कहू सही। मरक जरक ओइसे हमरा कोन लेने देना है? एकदम सही, अहाँ तऽ सतेली छी, अहाँके कोन मतलब छै? अहाँ से तऽ हमरा बाते नहि करबाक यऽ। और अहाँ केहन भऽ गेलियै? शरम नहि होइया कनिको? अरे शरम बेटा, कोन बात के? अहाँके अपन बेटा घर से निकालि देने छियै ओकरा, आ बेचारा 3 दिन से भटक रहल, दर दर के ठोकर खा रहल है, लोग के घर खाना पीना छोड़बे गेलै तकरा मार चोर चोर के मार मार के छुटलैया, मार के तो फेंक देने रहते अगर हमने टाइम पर दिए तो। हैं नहीं आबे किया कनिको शरम? बचलिए, किया बचलिए, छोड़ देती ओकरो नहीं के गोला के घर में लावेला। अरे जय हमर बम मार गेल। आई धरती के बोझ त अहाँ छियै। हां धरती के बोझ अहाँ सब मर जेबै तखन धरती हल्को होतै। ओ किया रहतै धरती के बोझ? धरती के बोझ त ई है। चुप रह तू, चुप रह, भागा त सा। भागा कहाँ? बड़ नौटंकी केने अनेरे हैं आगे मौगी त ले जाओ अपना घर बड़ा माया लगैया त अच्छा त तू गुमान करे छे देखा न गदैया गदैया घर गना छट छट लट लट जे करे हां केकरा पियकरा प तू किया शांत ना? रह। पियकरा प हमर घर लग गढ़ा कान देलकै खेत बेचली समझ 5 कट्ठा गए, गहना समझ बनवा गए। लिए सारा बात समझ गए, समझ गए महाराज, तुम्हारा सारा बात समझ गए। तुम्हारा चरण कहाँ है? ठीक है, मैं समझ गया, चाहिए समझ गया। आ चुप जते कत अते गुमान नहीं कर, ए पियकरा घर वाला पे गुमान नहीं कर। हैं जे अपन बाले बच्चा के नहीं बुझलकै, नहीं समझलकै, आ ओकरा घर से बाहर निकाल देलकै, तू केहन छे? हैं काल जाके तोरा घर से लात मार के भगा देतू। आगे तोरा तो बाद के बात भगेतू, एगो बाल बच्चा छले, बाल बोध छले, नाइटा धिया पुता छले, तोरा शादी क के घर में लेल क त ओकरा तू सीना से लगा के रखती। हैं सब तेलिए सही, लेकिन धिया पुता त छै ना। अरे धिया पुता देखे त केकरो माया लग जेतै केकरो, और केला गुमान करे छै की पता। अगर तोरा कोई पे काल जाके धिया पुता नहीं होतो त बाजिन कहे से नीक की कहे बेटा बेटा है के सब तीनों कहे, लेकिन बेटा है। हैं बहन हमरा से गलती हो गेलै और हम ना अपना बेटा पर बहुत जुर्म केलिए, आब हम एकरा किछियो नहीं करबै। किछो नहीं करबै, किछो नहीं करबै। एक तऽ बेचारा के माय मरले, अनाथ भऽ गेलै, बाप के नहीं पियकरा भऽ गेलै, तू ऊपर से दुख दै छी ना। हैं अगर एकरा ए। अपन अपन समझ के पोसबी पालबी तऽ इहो तोरा अपन माय समझतौ, की अपन माय। बोलै छी अहाँ? की फेर उल्टा पुल्टा बात करै छी? जब ओकरा भगा देने रहे, फेर किया आंसू बहाबे लगले, किया ओकरा पकड़लिए? नहीं, आब हम एकरा कतौ नहीं भगबै, किया तऽ हमरा कहीं बाल बच्चा नहीं भेलै तो पूरा गांव के लोग हमरा बाजिन बाजिन कहते, तैसे नीक है ना कि हमर बेटा रहते। आइ से हम एकरा पढ़ेबै लिखेबै खूब अच्छा स्कूल में। हाँ बेटा। अरे ये बात जब करे के छोड़ो तो पहले करता ना, एते हमारा दिमाग में वायरस किया घुसल है। तोरे चक्कर में एकरा मार लिए पिट लिए घोड़ से बाहर निकाल दे। अगर नीक औरत छे तू ना त अपन बेटो के संभाल के रख आ घर वाला के नीक रास्ता पे ला, एना जे पिए खाए हो के हैं की पता घर से निकाल दे तू नहीं तब बहन। एक रोड पर भटकबे। हमरा आँख पर पट्टी पड़ गेल छलै, हम समझे छलियै कि हमरा कोख से जे बच्चा होते ओकर हिस्सा ओकर खेत बाड़ी सब ही बांट के ले लेते, एहि के चलते हम एकरा मार पीट के कोई चली भगा तू देबै। क्यों है छी हिस्सा दे वाली? हैं अरे जहिया जन्म लेलकै घर में तहिया कर हिस्सा फाट बटवारा भ गेलै। हैं आ तू दे वाली नहीं दे वाली के छियै? अखन तो संभाल जो अपन घर के संभाल, से के सुधार, एकरा बेचारा के पढ़ाबी लिखबी, नाइन के बाल बोध छै ताकि एकरो जिंदगी सवरते। हाँ बहन, ऐसे एकरा हम खूब नीक सन के रखबे, अपना मथार लेकिन प्यार दुलार करबे, ऐसे एकरा कोई कष्ट नहीं होते, जे कहते से बना खियेबै। ठीक छै, एहने होय के चाही, एहने। ठीक है मेरी माँ, ये सब कहने के लिए बहुत बहुत धन्यवाद। देख ले दर्शक बंधु अपने सब आँय एहनो एहनो बाप रहै छै जे कि जा पत्नी मरल कि तुरंत धिया पुता के छोड़ देलक अनेरे आ दोसर बियाह कऽ के लऽ आयल, अपना ऐश मौज केलक, धिया पुता कतौ जा मरो चाहे जरो, लेकिन एहन नहीं होय के चाही। अरे माय मरलै तऽ अहाँ बाप छियै तऽ बाल बच्चा के परवरिश करबै ना, अगर शादिये कली दोसर तऽ ओहि कनिया के कहियौ कि हमर धिया पुता के नीकसँ परवरिश कर। आँय और अहूँ जे छोड़ि देबै तऽ बाल बच्चा कतऽ जेतै? ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे एहि वीडियोमे देखली ई सब गलती केलखिन हँ, ओहन गलती अपने सब नहि करब। अगर हम तऽ नहि चाहै छी, लेकिन भगवान नहि करे एहन घटना अगर अहाँ सबके घरमे होत तऽ अपन अपन बाल बच्चाके सम्हारिके रखब आ नीक शिक्षा देब ताकि आगे जाके वएह नाम अहाँके रोशन करत।